सैया ठंडा में अंडा खिलई तू रजाई लेखा काम आई तू सैया ठंडा में अंडा खिलई तू रजाई लेखा काम आई तू बुढ़वा बुढ़िया है पंडा आ बेटा पुतोह खाई है अंडा किया ना खेतै किया ना खेतै आँय? बुढ़ा बुढ़िया अपना मर्जी से भेले पंडा हम सब सब दिन से खाइत एली मुर्गा अंडा तऽ खायब किया नहि बुढ़वा गेल है सिमरिया स्नान करे ला तब तक की करबै धाय धाय आइ अंडा बना लेलियै काल्हि मुर्गा बना लेबै परसू मछली बना लेबै रंग बिरंग के चीज बना बना के खेबै सही में जहिया से ई बुढ़बा बुढ़िया पंडा बनल यऽ ने तहिया से कहियो नहि खेलियै अंडा बुझलियै लेकिन केना खेबै ओ सब हरा शंख है कन हाँ। खा देत तब ने आइए पहले आत्मा तब ना परमात्मा वएह हम तऽ। सब सब दिन से खाइते एली हन तऽ खेबे करब अंडा ना हाँ, लागू ना, आउ छी कहते कि नहीं खाओ नहीं खाओ ई आँय? खराब होय है तामसी भोजन होय है एना होय है ओना होय है से कहती आँय? का बूढ़वा बूढ़ौरा बुढ़िया कहीं के आइ भी। मन भरि के अंडा के आहाहाहाहा। पति तऽ देखियौ कते अंडा लाबि कऽ ए देलियै हमरा। दुनू प्राणी खेबै दिने राति मिला के हाँ। दुइये प्राणी छियै दुनू प्राणी आराम से खेबै मन भरि के आ, एना छिलू खेबै छिलू अंडा के छिलू बढ़िया से बाप रे बा यौ हाँ गरम है गरम है तऽ की भऽ गेलै जल्दी जल्दी फेंकू ना जल्दी जल्दी ओकरा छील के फेंकू रुकू हम गरम पानी फेंकने आबै आहा हा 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 आ लए कऽ आबू ई जल्दी बुढ़वा चढ़ाबू। बुढ़ौरा जब तक छल मुँह में एकदम जाबी लगा के रहै छली आ कोनो चीज बुझियौ बना के खाइ नहि छली आ गेल हन तऽ रंग बिरंग के चीज बना बना के खायब देखै छी हम कते दुबरा गेलियै यऽ राखू एहिमे छील छील के हम राखू अंडा बिना पहिले खेबो न करी अपन नैहरामे आ से एतऽ अयलो से अंडा नहि मिलैया मछली नहि मिलैया कुछो नहि मिलै छिलू ने जल्दी जल्दी हमरा तऽ अखनिये जी से पानि गिरैया आहाहाहा, जा देखियौ अंडो गुरकि गेलै कते चिकन व्यवस्था छलै आ कते चिकन व्यवस्था हम तऽ असगरे कहै छलियै चलि जेबै लेकिन फेर सोचलियै कि नहि सएह बहु दुनू मिल कऽ जे हँ गंगा स्नान करै छै ने तऽ स्वर्गमे जाइ छै सही बात अहें कहू असगर जैतियै रे अहाँ तीर्थ करऽ आँय तऽ अहूँके टीटाना लागल रहता रहे कि हमर घरवाली हाँ, केना हाँ, है हाँ, हाँ। आ हमरो लागल रहता रहे जे एहन बड़का कुंभ मेला में हमर घरवाला केना है तब- आँय आ दुनू परानी जे चलि गेलियै देखलहक? आ डुबकी लगा कऽ चलि लियै गंगा जी में से आँय ओ जे छपरासँ एकटा बुढ़बा बुढ़िया आयल छलैया देखलियै ऐं, कते हमरा से तऽ लगैया कि दुगुना उमर के छलैया एना एना कऽ चलै छलैया कहलकै कोन ठीक आब छी कि नहि छी ई कुंभ जे नहा लेब तऽ बुझब स्वर्ग के प्राप्ति भऽ गेल देखियौ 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 धाँइ धाँइ तरा जेतै धाँइ धाँइ एक बेर में देखियौ कते अंडा तरेतै एते चहट कते छोटकी छोटकी अंडा दऽ देलकै हन अंडा वाला जे है कितने छोटकी छोटकी अंडा देलकै हन आहा छोट बड़ छोट बड़ दऽ देने है ना अंडा सब फेंक फाँक के दऽ दै है वही ना। बुझलियै? चलिए नमहर नमहर देते तऽ बढ़िया से खेबै देखै छी कितने छोट छोट दऽ देने है आहा हा हा यौ, लेकिन- आइ रे अंडा के तरकारी हम तऽ कहलियै एक दिन अंडा बिरयानी बनैती बुझलियै तऽ आइए किया ने बनेलियै आइ नहि आइ अंडा भात खा लै छियै काल्हि बनेबै अंडा बिरयानी आ नहि तऽ चिकन बिरयानी बनेबै चिकन बिरयानी लेकिन अहाँ बड़ टेस्टी बनबै छियै अहाँके हाथके हम जे खाइ छी ने हाँ। हमरा अपन मायके याद आबै है हाँ हाँ कैला नहि कैला नहि मायके याद आयत आँय हमरा हाथके तऽ देखै छियै लोक सब कहै कि लाइन होटल खोलि ले मंगला लाइन होटल खोलि ले तू मुर्गा नीक बनबै छी अंडा नीक बनबै छी मछली नीक बनबै छी एकदम बात सही कहलक मंगला भैया अरे तोरा हाथ के अंडा खेला तऽ हमरा जखने बहुत मुर्गा मछली घर में दिन भऽ बनबै गेल। छियै कि कुत्ता भी लाके सुनहारी लागि जाय सुंगा सुंगा चलि आबै की बात है रे मनसुखा हैं, बड़ा छनन मनन होइ छला छनन हाँ, मनन होइ छलै। हाँ तऽ हम कहलियै कुछ जरूर बनू तऽ मंगला भैया के अंडा में हरा तरी के अंडा तोरा तऽ बिलाइ वाला आइ नाक बाबा हौ। ओने जाने एना कथी रे घुसल आबै छियै ए कुत्ता भाई, बिलाइ जकाँ सुहानी करैत करैत चलि आबै छै हमरे अगला ओ भाई बैठैया हम कुत्ता और बिलाइ केहन बात करे के मंगला भैया अरे हमहूँ पाटीदार देन छलियै ने। जा जा देखै हाँ। छै केना ना खाय के मन रहे तऽ नहिते पलहा के आबै छी अथी करै लए। हाँ, खाय घड़ी में दस ती हाका घड़ी में अथी जानो ना कथी? कुछो नहीं जो हे, आहा भैया अरे जो ना कथी ला दिमाग खराब कर छ जो ना जो ना। कुत्ता ने चला चाहिए आइ ई एना ओ किया करे है ए तऽ बुझलो नहि देबक न हां तऽ कथी करबी हमरो नाम है मनसुखा हां तऽ कथी करबी कथी कथी करबा हमर माय बाबू गेल है कुंभ नहाय ले तब तक हम चाहली कि हमर बाप में अहाँ पंडा त दुनू गोटा बना के खा लै छी अंडा। हाँ आ इते ना मेल की नहीं परानी दही बनेला। तू अंडा हमरा नहीं दही। देख न जाए छो रस्ते में तेरा my बाप के अगर भेटा गेलो ओते बा तेहन तेहन ने बात कहबै, तेहन तेहन बात के ई अंडा खेना के तोरा हम गटगट नहीं करवा देलियो तो हमरे नाम है मनसुखा। देख बेटा देख। यौ नहीं देबो तू हमरा अंडा खेला। आइ भगला कि ना भगला? नहीं देबो। कुछ भी करा देबो। नहीं किया देबो से पैसा लागे नहीं छै। तो हाँ, अंडा खाई है। ठीक है। हाँ जो ना। यौ कहबो करते my बाबू को। ये तो कथी कहते बुढ़वा बुढ़िया कोनो अभी आवे वाला है, ना। ओकरा एक सप्ताह टाइम लगते। हाँ। गेल हन प्रयागराज कुंभ मेला में देखते नहीं हैं हेतै तब ना विश्वास करता है कभी वही ना झूठो कहे। उहे ना हाँ, अपना तब तक खा के अपना सब हेक देबे। और की राधे कृष्ण बनबू, बनबू, राधे जल्दी, जल्दी। कृष्ण हर हर गंगे हर हर गंगे हर हर। अल्लू छै बुझाइ तऽ छै आलुए जकाँ, लेकिन महकै किया छै यौ? बिसाने बिसाने महकै छै। जल्दी जल्दी करू ना बेटा। जा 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 बाबू मैं चले ले, बाबू मैं चले ले। की बात में अचानक चले ले? 4 दिन बाद आवे वाला छली ना। हाँ 4 दिन बाद आवे वाला रे छियै ना। गेल रहियै कुंभ नहाय ले। आँय चोरबे कथी ला छी? कोनो my बाबू थोड़ी बुझै है। आइ तक बाप दिन में मुर्गा अंडा खेबे नहीं केलकै। की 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 कबे चुत्तर फल है, चुत्तर फल। चढ़ जा चढ़ जा। बाबूजी अहाँ सब कहलियै एते दिन के बाद एबै तऽ आज जल्दिए चलि एलियै। कनिया कोनो दिक्कत? नहीं नहीं कोनो दिक्कत नहीं माय, जाओ आराम करू गे जाओ। नहायल भऽ गेलै। हाँ घुमि लेलियै कनिया। हाँ। तऽ कहलियै जे बेसी दिन रहि कऽ की करब, बड्ड भीड़ मेला में बड्ड दुनू प्राणी भीड़। बचि गेली सेहे हाँ। बहुत। की नहि बोलै? हम तऽ मेले में हेरा जेती हाँ। रगड़ा रगड़ी ठलम ठलम कहलियै होइत मैं छलै से। बाबू निकालू ना निकालू ना। कहले कि चुत्तर फल के तरकारी खेबही? हाँ बनै छै। बौआ, फल भूख केहन तऽ होइ छै बड्ड बेटा लागल। रे? आया इहे करे को है चुत्तर फल। तू सब कहे बाप दीदी में खेने ने ना छीही। रे बौआ नामो नहि सुनने छियै। हाँ ई चुत्तर फल भेलै चुत्तर फल। देखै छियै गोले गोले फलल है, बड़ चिकन लगै खाय में। हम नैहरा में बड़ अहाँके खाइए। महकै नहि यऽ? अरे बौआ ई तऽ केहने दन महकै छौ रे। ए ए अखनी ने महकै छै, सब्जी सारा से बनि टाइट जेतै पर छै तरै छै तऽ महकतै ना। हाँ। हाँ। लेकिन जे कहियौ ई चुतर फल देखै में बड़ी नीमन लागै छै। ए खेओ में बड़ा नीक लगतौ। जब देखै में बौआ। नीमन लागै छै तऽ खाय में तऽ और स्वादिष्ट लागै अरे बौआ हाँ बाबू ई कतऽ गाछ पर फड़ै छै? गाछ पर ना पंछी में से निकले है, पंछी में से। हाँ, पंछी में से। पंछी में से। हाँ छै। बेटा कोन पंछी चुतर फल दै छै? गाछे पर रहै छै पंछी माय। हाँ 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 दियो दियो। अच्छा कोनो हेतै ना आँय? जब बेटा पुतोह बनबै छै शौकसँ आँय? रे बौआ हाँ जँ हमरो सब ला हेतौ तऽ दीहे आ नहीं तऽ तो सब अरे शौक तू सँ। सब एला हमर थाकल मारल छ, बैसा ना आराम कर जल बनबै कर छै, बनबै जा, छियै, जल कर। जा, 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 हाँ लेकिन महकै बड छौ बौआ। ए जलतै तऽ महकतै ना। नहीं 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 कक्का ओ कंटी कक्का। हाँ, जय श्री राम जय श्री राम। की हाल राधे चाल? राधे बेटा। अंडा देबो तोरा ई सब बात हमरा बाप के नहीं कहिए जे अंडा बनबे बेटा पुतोह, किया तऽ फेर खिसिएते बाबू में है पंडा। देखली की कहने छलियै अहाँ दुनू? की कहने छलियै? की कहै छलियै? हैं? अगर हम बेसी मुँह कुत्ता, से बिलाइ। सुनू ने ओहिना करी मजाक मजाक करे मजाक करे ई सब बात पेटी में रख के रख। सुनू ने देव चारिटा देव चारिटा। नहीं बौआ मनसुखा। हाँ काकी। My बाबू छौ ने ठीक? हमर my बाबू तऽ खूब दनदनाय है दनदनाय। अरे मिलल छलखिन की हाँ। अपना सबके आय ओहि कुंभ मेला में। हाँ, हाँ। लेकिन भेटलियै हन। हाँ केनिया ला संगी छूटि गेलखिन। हाँ। हम दुनू प्राणी चलि अखने एलियै। आबिते छौ? तऽ अखनी आबिते हाँ, हाँ, हाँ। कहलियौ। हाँ। ए बौआ एकरो चुत्तर फल दियही खाय ला। हाँ, हाँ, चुत्तर फल के तरकारी। चुत्तर फल। हाँ बौआ रे चुत्तर फल के तरकारी आ एलियै ने तऽ बौआ के देखलियै, कहलियै रे उजर उजर कथी छौ? कहलकै चुत्तर फल तोहूँ खा लिहा तखन जइहा। बुझलियै? चलू, चलू, ई कथी कहलकन तोहर बेटा पुतोह? कोन फल है? बौआ रे हमरा तऽ कहियो चुत्तर फल। चुत्तर फल गाछ ए इधर आबा। आँय? तोहर बेटा पुतोह ना हाँ। तोरा बेवकूफ बना देलकन। ई कोई चुत्तर उत्तर फल नहीं छै। ई कथी छै मालूम छौ? कथी? ई अंडा है, अंडा मुर्गी के। रे बा रे बा सही कहै छ तू तू सही कहै छ ये सही में तोरा मोतिया बिंद भलो को आँख में चिन्है छै कि मुर्गी के अंडा उजरा होय है चुत्तर खोय आइ बाप जी बदमाश! कथी करे है बदमाश ए रे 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 जा जा स्वाति हमरा कहै छल आराम करे ला जाय रे की भेला, की भेला कथी बाबू? छै रे ई कथी छै चुतर फल चुतर फल चुतार पर छै नहीं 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 नहीं, पता चल गेलै कक्का काकी के चुतार पर ये छै। अंडा है अंडा मुर्गी भाग भाग भेला, भाग हमरा लग से। भाग साल हमरा लग से, भाग भाग साल हमरा लग से, भाग हमरा लग से, भाग की रे? बाप रे बाप बाप रे बाप हरनस जब कर तोरा देलकौ पता छ आय। माय बाप छौ पंडा तब बड़ बाप रे बाप रे बाप अंडा खाइ छ आ खबरदार आत्मा के हम कथी साइड खबर लू कथी खबरदार खेबै खेबै अहाँ सब पंडा छियै तऽ की मुँह जी का दागि लियै हम खेबै अंडा दुनू से आबो तऽ जे करबै से करू आ एके दिन हम सब दिन बना बना के खाइ छली तू सब सुति रहै छली तऽ राति राति के चोरा चोरा के बना बना के हाँ। खाइ छली पार्सल मंगा मंगा के ऑनलाइन से खाइ छली मुर्गा मछली सब बिरयानी अंडा आरो। सब हैं? सर्व सर्वनाश भऽ गेलै सबटा सर्वनाश हरनस तऽ भऽ गेल भ्रष्ट भऽ ए गेलौ हमसब। ए की बात केने छलियै कि बौआ के कहबै बौआ तू हमर जगह लऽ ले बाबाजी भऽ जो हाँ, ए बाबाजी। कंठी दिया देबै मैं एगो एगो खा के देखी ना हाय, एक हाय, निशान नहीं कहे पलटी है, बने देखी। बने है मुर्गी के अथी से नहीं निकले पेट से खबरदार खबरदार राधे कृष्ण राधे कृष्ण जा राधे जा जा राम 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 सीताराम अरे सीताराम खो रे एकटा खो रे। आय हट कर कह देलै। हट कर हट कर हट कर जा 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 हट के कता रहबै बड़ चिकन लागे खाय मे खा के देखियो रे एक बेर बड़ चिकन लागे खा खा तू सब हां मन त करे कि जाब छियै लोहिया हे, हे, हे। बहुत पैसा लोहिया खर्चा उल्टा भेलै। भी त खराब भऽ जेतै अब नहीं रहब आ, सुन। आइ न रहब के आ बैठन हमरा जीने अटके वाला ये हमरो नहि अटकल। बाप रे बाप की कहल के पता हिया जे तू सब सुति रहै छी तब हम बनबै छी पता नहि कोन बर्तन छिपा में हमरा खाय ला दै छले अहाँ के दै छले सबके ई सब भ्रष्ट कऽ के राखि देलकै चलू चलू ऐसा नीक नहीं पूजा मेला में रहब खाइ जाइ जो हाँ रे रे ओ अंडा की खाइ छै हाँ कहलकै जे गिदड़ खो सुगर खो हाय, हाय, हाय। गाय खो महींस खो जे खाके छौ से खो बाप रे माय बाप। गे, माय। एतऽ लोक तीर्थ आइ आइ कहलक तऽ जान लियै अहाँ आ एते दिना तऽ भातो मे अंडा दऽ कऽ उसैन ले रहियै आ वएह भात अहाँ सब खाइ रहियै राम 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 चल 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 हमरा फेर गंगा स्नान जाय पड़तौ ना निकाल एहि घर में जाओ। गुजारा जा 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 चलि गेलै बाबू मर दू बहिन तू झूठ क्या बजली क्या झूठ बजली हैं ना तऽ भरस तू करे फेंक पर लागल छी, दैतियै, फेंक फेंक दैतियै, दैतियै फेंक सब दैतियै कुछ। करै छी की कहते बुढ़वा के मन में अथी भऽ जेतै तऽ ई सबके अलग अलग ओकरा मन नहि करे खाय के तऽ नहि खाय लेकिन झूठ फूस के नहि कही कि भात में मिला के दै छै पाप लिखतौ तोरा पाप सही कहलियै हम झूठ केकरो धर्म के भरोस नहि करही हमरा सबके इच्छा करे के आ खाय के मन करे तऽ हमसब खाय छी तऽ हम बाबू के नहि इच्छा करे है तऽ नहि खाय है हम कहाँ भ्रष्ट करलियै तऽ भगबै खातिर ने बुढ़वा बुढ़िया भगवे के। खातिर बजे के कथी ढंग नहीं हम है कहलियै घर जेतै ना भाई कोनो चलि गेलै आब की हेतै की हेतै जाय दही जाय दी बुढ़वा बुढ़ौरा के जाय दही पकड़ एकरा भने उ सब नहि रहतै अपना आराम से खायब मछली हाँ, अंडा हाँ, हाँ। बुझलियै आ यहाँ सबके टुकुर टुकुर मुँह तकै छियै आँय कोन सा हम गलती केलियै यौ बाप माय है पंडा तऽ हम नहि खेबै अंडा हुनकर इच्छा करे है नहि खायके तऽ नहि खाए लेकिन हम सब दिन से खा के लिए हम जी चस्कल है मुँह बहसल है तऽ खाउ नहि आ से देखियौ हम सब अंडा बनेलियै आ माय बाप हमर गुस्सा के भागि गेलै अहें सब बतैयौ हम नीक केलियै कि खराब केलियै आँय कहियौ तऽ।